हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। मोनक बातमे अहाँ सभक स्वागत अछि। सम्पूर्ण देशमे आइ काल्हि पाबनि सभक उछाह अछि। हमरा लोकनि किछु दिन पहिने दियाबाती मनेलहुँ अछि आ एखन बहुत बेसी संख्यामे लोकसभ छठि पूजामे व्यस्त छथि। घर सभमे ठेकुआ बनाओल जा रहल अछि। ठाम-ठाम घाट सजि रहल अछि। बजार सभमे रौनक अछि। चारू कात श्रद्धा, अपनत्व आ परंपराक संगम देखा रहल अछि। छठिक व्रत रखनिहार स्त्री लोकनि जाहि समर्पण आ निष्ठाक संग एहि पाबनिक तैयारी करैत छथि, से स्वयंमे बहुत प्रेरणादायक अछि। संगी लोकनि, छठिक महापर्व संस्कृति, प्रकृति आ समाज केर मध्यक गहींर एकताक प्रतिबिंब अछि। छठिक घाट सभ पर समाजक प्रत्येक वर्ग एक संग ठाढ़ होइत छथि। ई दृश्य भारतक सामाजिक एकताक सभसँ सुन्दर उदाहरण अछि। अहाँ लोकनि देश आ दुनियाक कोनो कोनमे होइ, यदि अवसर भेटय तँ छठि उत्सवमे अवश्य भाग ली। एकटा अपूर्व अनुभवक स्वयं अनुभूति करी। हम छठि मैयाकेँ नमन करैत छी। समस्त देशवासी लोकनिकेँ विशेष कऽ बिहार, झारखण्ड आ पूर्वांचलक लोकसभकेँ छठि महापर्वक शुभकामना दैत छी। मित्र लोकनि, पाबनि सभक एहि अवसर पर हम अहाँ सभक नामे एकटा पत्र लिखि कऽ अपन भावनाकेँ साझी कयने छलहुँ। हम पत्रमे देशक ओहि उपलब्धि सभ दऽ जनतब देने छलहुँ जाहिसँ पाबनि सभक रौनक पहिनेसँ बेसी भऽ गेल अछि। हमर पत्रक उत्तरमे हमरा देशक अनेको नागरिक सभ अपन संदेश पठौलनि अछि। सत्ते, ऑपरेशन सिन्दूर प्रत्येक भारतीयकेँ गौरवसँ भरि देलक अछि। एहि बेर ओहि क्षेत्र सभमे सेहो हर्षक दीप जराओल गेल जतय कहियो माओवादी आतंकक अन्हार पसरल रहैत छल। लोक सभ ओहि माओवादी आतंकक जड़िसँ समाप्ति चाहैत छथि जे हुनकर बच्चा सभक भविष्य संकटमे राखि देने छल। जीएसटी बचत उत्सवकेँ लऽ कऽ सेहो लोक सभमे बहुत उत्साह छनि। एहि बेर पाबनि सभमे एकटा आर सुखद बात देखबामे भेटल। बाजार सभमे स्वदेशी सामग्री सभक खरीदारी जबरदस्त ढंगसँ बढ़ल अछि। लोक सभ जे संदेश पठेलनि अछि ओहिमे जनतब देलनि अछि जे एहि बेर ओ सभ कोन स्वदेशी वस्तु सभक खरीदारी केलनि अछि। संगी लोकनि, हम अपन पत्रमे खयबाक तेलमे 10 प्रतिशतक कमी करबाक सेहो आग्रह केने छलहुँ। ताहि पर सेहो लोक सभ बहुत सकारात्मक दृष्टि देखौलनि अछि। मित्र लोकनि, स्वच्छता आ स्वच्छताक प्रयास, एहि पर सेहो हमरा बहुत रास संदेश भेटल अछि। हम अहाँ लोकनिसँ देशक भिन्न-भिन्न शहर सभक एहन गाथा सभकेँ साझी करय चाहैत छी जे बहुत प्रेरणादायक अछि। छत्तीसगढ़क अंबिकापुरमे शहरसँ प्लास्टिक कचरा साफ करबा लेल एकटा अनुपम प्रयास कयल गेल अछि। अंबिकापुरमे गार्बेज कैफे चलाओल जा रहल अछि। ई एहन कैफे अछि जतय प्लास्टिक कचरा लऽ कऽ गेला पर भरि पेट भोजन कराओल जाइत अछि। यदि कोनो व्यक्ति एक किलो प्लास्टिक लऽ कऽ जाथि, हुनका दुपहर अथवा रातुक भोजन भेटैत अछि आ केओ आधा किलो प्लास्टिक लऽ कऽ जाथि तऽ पनिपियाइ भेट जाइत अछि। ई कैफे अंबिकापुर म्युनिसिपल कॉरपोरेशन चलबैत अछि। संगी लोकनि, एहि तरहक कमाल बेंगलुरुमे इंजीनियर कपिल शर्मा जी कयलनि अछि। बेंगलुरुकेँ झीलक शहर कहल जाइत अछि आ कपिल जी एतय झील सभकेँ नव जीवन देबाक अभियान आरम्भ कयलनि अछि। कपिल जीक टीम बेंगलुरु आ लगपासक क्षेत्र सभमे 40 गोट इनार आ 6 गोट झील सभकेँ फेरसँ जीवित कऽ देलनि अछि। विशेष गप तऽ ई अछि जे ओ अपन अभियानमे कॉरपोरेट्स आ स्थानीय लोक सभकेँ सेहो जोड़लनि अछि। हुनक संस्था गाछ लगेबाक अभियानसँ सेहो जुड़ल अछि। मित्र लोकनि, अंबिकापुर आ बेंगलुरु ई प्रेरक उदाहरण बतबैत अछि जे जखन ठानि लेल जाय तऽ बदलाव सेहो आबिये कऽ रहैत अछि। संगी लोकनि, परिवर्तन केर एकटा आर प्रयासक उदाहरण हम अहाँ लोकनिसँ साझी करऽ चाहैत छी। अहाँ सब जनैत छी जे जेना पहाड़ सब पर आ मैदानी क्षेत्र सबमे जंगल होइत अछि। ई जंगल माटिकेँ बन्हने रहैत अछि। किछु ओहने महत्व समुद्रक तट पर मैंग्रोवक होइत अछि। मैंग्रोव समुद्रक नुनगर पानि आ दलदली जमीनमे उगैत अछि। आ समुद्री पारिस्थितिकी तंत्रक एकटा प्रमुख भाग होइत अछि। सुनामी वा चक्रवात सन आपदा अयला पर ई मैंग्रोव बहुत मददगार सिद्ध होइत अछि। मित्र लोकनि, गुजरातक वन विभाग मैंग्रोवक एहि महत्वकेँ बुझैत विशेष अभियान चलौने अछि। 5 बरख पहिने वन विभागक टीम सभ अहमदाबादक लगीच धोलेरामे मैंग्रोव लगेबाक काज आरम्भ केने छल आ आइ धोलेरा तट पर 3500 हेक्टेयरमे मैंग्रोव पसरि गेल अछि। एहि मैंग्रोवक प्रभाव आइ सम्पूर्ण क्षेत्रमे देखबामे भेटि रहल अछि। ओतुका पारिस्थितिकी तंत्रमे डॉल्फिन केर संख्या बढ़ि गेल अछि। काँकोड़ आ दोसर जलीय जीव सेहो पहिनेसँ बेसी भऽ गेल अछि। एतबे नहि, आब एतय प्रवासी पंछी सेहो बेसी संख्यामे आबि रहल अछि। एहिसँ ओतुका पर्यावरण पर नीक असरि तँ पड़ले अछि, धोलेराक माछ पालक सभकेँ सेहो लाभ भऽ रहल अछि। संगी लोकनि, धोलेराक अतिरिक्त गुजरातक कच्छमे सेहो आइ-काल्हि मैंग्रोव प्लांटेशन बहुत जोरसँ भऽ रहल अछि। ओतय कोरी क्रीकमे मैंग्रोव लर्निंग सेंटर सेहो बनाओल गेल अछि। मित्र लोकनि, गाछ-वृक्षक, वृक्ष सभक इएह तऽ विशेषता होइत अछि। स्थान खाहे कोनो हो, ओ प्रत्येक जीव मात्रक नीक लेल काज अबैत अछि। तेँ तऽ हमर सभक ग्रंथ सभमे कहल गेल अछि, धन्या महीरुहा येभ्यो निराशांग यान्ति नार्थिना। अर्थात ओ वृक्ष आ वनस्पति सभ धन्य अछि जे किनको निराश नहि करैत अछि। हमरो सभकेँ चाही हम जाहि कोनो क्षेत्रमे रहैत होइ, गाछ अवश्य लगाबी। एकटा गाछ मायक नाम केर अभियानकेँ हमरा लोकनिकेँ आर आगाँ बढ़ेबाक अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, की अहाँ लोकनि जनैत छी जे मोनक बातमे हम जाहि विषय सभ पर चर्च करैत छी, ओहिमे हमरा लेल सभसँ संतोखक गप की होयत? तऽ हम एहि दऽ इएह कहब जे मोनक बातमे हम जाहि विषय सभक चर्च करैत छी, ओहिसँ लोक सभकेँ समाज लेल किछु नीक, किछु इनोवेटिव करबाक प्रेरणा भेटैत छनि। एहिसँ हमरा लोकनिक संस्कृति, हमरा लोकनिक देशक कतेको पक्ष उभरि कऽ सोझाँ अबैत अछि। मित्र लोकनि, अहाँ सभमेसँ बहुतोकेँ मोन होयत जे प्रायः 5 बरख पहिने हम एहि कार्यक्रममे भारतीय नस्लक श्वान अर्थात कुकुर सभक चर्च केने छलहुँ। हम देशवासी लोकनिक संगे अपन सुरक्षा बल सभसँ आग्रह केने छलहुँ जे ओ भारतीय नस्लक कुकुर सभकेँ अपनाबथि, किएक तऽ ओ हमर परिवेश आ परिस्थिति सभक अनुरूप बेसी सहजतासँ ढलि जाइत अछि। हमरा ई बतबैत प्रसन्नता भऽ रहल अछि जे हमरा लोकनिक सुरक्षा एजेंसी सभ एहि दिशामे बहुत प्रशंसनीय प्रयास कयलक अछि। बीएसएफ आ सीआरपीएफ अपन दस्ता सभमे भारतीय नस्लक कुकुर सभक संख्या बढ़ौलक अछि। कुकुर सभक प्रशिक्षण लेल बीएसएफक नेशनल ट्रेनिंग सेंटर ग्वालियर केर टेकनपुरमे अछि। एतय उत्तर प्रदेशक रामपुर हाउंड, कर्नाटक आ महाराष्ट्रक मुधोल हाउंड एहि पर विशेष रूपसँ फोकस कयल जा रहल अछि। एहि सेंटर पर प्रशिक्षक तकनीक आ इनोवेशन केर मदतिसँ श्वान सभकेँ नीक ढंगसँ प्रशिक्षित कऽ रहल छथि। भारतीय नस्लवला कुकुर सभ लेल प्रशिक्षण मैनुअल्सकेँ फेरसँ लिखल गेल अछि जाहिसँ ओकर विशिष्ट शक्तिकेँ सोझाँ आनल जा सकय। बेंगलुरुमे सीआरपीएफ केर डॉग ब्रीडिंग एंड ट्रेनिंग स्कूलमे मोंग्रेल्स, मुधोल हाउंड, कोम्बाई आ पांडिकोना सन भारतीय श्वान सभकेँ प्रशिक्षित कयल जा रहल अछि। मित्र लोकनि, पछिला साल लखनऊमे all India police duty meet केर आयोजन भेल छल। ओहि समय रिया नामक कुकुर लोकसभक ध्यान अपना दिस आकर्षित केने छल। ई एकटा मुधोल हाउंड अछि, जकरा बीएसएफ प्रशिक्षित केने अछि। रिया एतय कतेको विदेशी नस्लकेँ पछाड़ैत पहिल पुरस्कार जीतलक। संगी लोकनि, आब बीएसएफ अपन कुकुर सभकेँ विदेशी नामक बदले भारतीय नाम देबाक परंपरा आरंभ केलक अछि। अपन देशक देशी श्वान अद्भुत साहस सेहो देखौलक अछि। पछिला बरख छत्तीसगढ़क माओवादसँ प्रभावित रहल क्षेत्रमे गश्त कालमे सीआरपीएफ केर एकटा देशी कुकुर 8 किलोग्राम विस्फोटक केर पता लगौने छल। बीएसएफ आ सीआरपीएफ एहि दिशामे जे प्रयास केलक अछि तकरा लेल हम हुनका बधाई दैत छी। ओना हमरा 31 अक्टूबरक सेहो प्रतीक्षा अछि। ई लौह पुरुष सरदार पटेलक जयन्तीक दिन अछि। एहि अवसर पर प्रत्येक वर्ष गुजरातक एकता नगरमे स्टैच्यू ऑफ यूनिटी केर लगीच विशेष समारोह आयोजित कयल जाइत अछि। एतहि एकता दिवस परेड सेहो होइत अछि आ एहि परेडमे फेरसँ भारतीय कुकुर सभक सामर्थ्य केर प्रदर्शन हैत। अहूँ सब अवसर निकालि कऽ एकरा अवश्य देखब। हमर प्रिय देशवासी लोकनि, सरदार पटेल जीक 150म जयन्तीक दिन सम्पूर्ण देशक लेल एकटा बहुत विशेष अवसर अछि। सरदार पटेल आधुनिक कालमे राष्ट्रक सभसँ महान विभूति सभमे सँ एक रहल छथि। हुनक विराट व्यक्तित्वमे अनेक गुण एक संग समाहित छल। ओ एकटा अत्यन्त प्रतिभाशाली छात्र रहलाह। ओ भारत आ ब्रिटेन दुनू ठाम पढ़ाइमे उच्चतर प्रदर्शन कयलाह। ओ अपन समयक सभसँ सफल ओकील सभमे सँ सेहो एकटा छलाह। ओ ओकालतिमे आर नाम कमा सकैत छलाह, मुदा गांधीजीसँ प्रेरित भऽ कऽ ओ स्वयंकेँ स्वतंत्रता आन्दोलनमे पूर्णतया समर्पित कऽ देलनि। खेड़ा सत्याग्रहसँ लऽ कऽ बोरसद सत्याग्रह धरि अनेको आन्दोलन सभमे हुनक योगदानकेँ आइयो मोन पाड़ल जाइत अछि। अहमदाबाद नगरपालिकाक प्रमुखक रूपमे हुनक कार्यकाल सेहो ऐतिहासिक रहल छल। ओ स्वच्छता आ सुशासनकेँ सर्वोच्च प्राथमिकता देलनि। उप प्रधानमंत्री आ गृहमंत्रीक रूपमे हुनक योगदान लेल हमसभ सदैव हुनक ऋणी रहब। संगी लोकनि, सरदार पटेल भारतक ब्यूरोक्रेटिक फ्रेमवर्कक एकटा मजगूत न्यों सेहो रखलनि। देशक एकता आ अखंडता लेल ओ अद्वितीय प्रयास कयलनि। हमर अहाँ सभसँ आग्रह अछि जे 31 अक्टूबरकेँ सरदार साहबक जयन्ती पर देश भरिमे होबयवला रन फॉर यूनिटीमे अहाँ लोकनि सेहो अवश्य सम्मिलित होइ आ एकसरे नहि, सभकेँ संग लऽ कऽ सम्मिलित होइ। एक तरहेँ युवा चेतनाक ई अवसर बनबाक चाही। एकताक दौड़ एकताकेँ मजगूती देत। ई ओहि महान विभूतिक प्रति हमरा लोकनिक साँच श्रद्धांजलि अछि जे भारतकेँ एकताक सूत्रमे गँथने छलाह। हमर प्रिय देशवासी लोकनि, चाहक संग हमर जुड़ाव तँ अहाँ सभ जनिते छी, मुदा आइ हम सोचलहुँ जे मोनक बातमे किएक नहि कॉफी पर चर्च कयल जाय। अहाँ सभकेँ मोन हैत, गत वर्ष हम मोनक बातमे अराकू कॉफी पर गप्प केने छलहुँ। किछु समय पहिने ओडिशाक कतेको लोक सभ हमरासँ कोरापुट कॉफीकेँ लऽ कऽ सेहो अपन भावना सभ साझी केलनि। ओ सभ हमरा पत्र लिखि कऽ कहलनि जे मोनक बातमे कोरापुट कॉफी पर सेहो चर्च हुअए। मित्र लोकनि, हमरा जनतब देल गेल अछि जे कोरापुट कॉफीक स्वाद गजब होइत अछि। आ एतबे नहि, स्वाद तऽ स्वाद, कॉफीक खेती सेहो लोक सभकेँ लाभ पहुँचा रहल अछि। कोरापुटमे किछु लोक एहनो छथि जे अपन पैशनक कारणे कॉफीक खेती कऽ रहल छथि। कॉरपोरेट वर्ल्डमे ठीक-ठाक नोकरी करैत छलाह, मुदा ओ कॉफीकेँ एतेक पसिन करैत छथि जे एहि क्षेत्रमे आबि गेलाह आ आब सफलतासँ एहिमे काज कऽ रहल छथि। एहन कतेको महिला लोकनि सेहो छथि जिनकर जीवनमे कॉफीसँ सुखद परिवर्तन भेल अछि। कॉफीसँ हुनका सम्मान आ समृद्धि दुनू प्राप्त भेलनि अछि। सत्ये कहल गेल अछि, कोरापुट कॉफी अत्यंत सुस्वादु, इएह ओडिशार गौरव। अर्थात कोरापुट कॉफी अत्यंत सुस्वादु अछि। वास्तवमे ई उड़ीसाक गौरव अछि। संगी लोकनि, विश्व भरिमे भारतक कॉफी बहुत लोकप्रिय भऽ रहल अछि। खाहे कर्नाटकमे चिकमंगलुरु, कुर्ग आ हासन होय, तमिलनाडुमे पुलनी, शेवरॉय, नीलगिरी आ अन्नामलाईक क्षेत्र होय, कर्नाटक तमिलनाडु सीमा पर बिलगिरी क्षेत्र होय वा फेर केरलामे वायनाड, त्रावणकोर आ मालाबारक क्षेत्र, भारतक कॉफीक विविधता देखिते बनैत अछि। हमरा जनतब देल गेल अछि जे हमरा सभक नॉर्थ ईस्ट सेहो कॉफी उत्पादनमे आगाँ बढ़ि रहल अछि। एहिसँ भारतीय कॉफीक परिचिति विश्व भरिमे आर मजगूत भऽ रहल अछि। तखने तऽ कॉफीकेँ पसिन्न करऽवला कहैत छथि, भारतक कॉफी उत्तम कॉफी अछि। ई भारतमे बनाओल जाइत अछि आ विश्व भरिमे पसिन्न कयल जाइत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आब मोनक बातमे एकटा एहन विषयक गप जे हमरा सभक हृदय केर बड़ लगीच अछि। ई विषय अछि हमर सभक राष्ट्रगीतक, भारतक राष्ट्रगीत अर्थात वन्दे मातरम। एकटा एहन गीत जकर पहिले शब्द हमर हृदयमे भावना सभक उफान आनि दैत अछि। वन्दे मातरम एहि एक शब्दमे कतेको भाव अछि, कतेको ऊर्जा अछि। सहज भावमे ई हमरा लोकनिकेँ माय भारतीक वात्सल्यक अनुभव करबैत अछि। इएह हमरा लोकनिमे माय भारतीक संतान सभक रूपमे अपन दायित्व सभक बोध करबैत अछि। यदि कठिनताक समय होइत अछि तऽ वन्दे मातरम केर उद्घोष 140 करोड़ भारतीय सभकेँ एकताक ऊर्जासँ भरि दैत अछि। संगी लोकनि, राष्ट्रभक्ति, माय भारतीसँ प्रेम, ई यदि शब्दसँ इतर केर भावना अछि तँ वन्दे मातरम ओहि अमूर्त भावनाकेँ साकार स्वर देबयवला गीत अछि। एकर रचना बंकिमचंद्र चट्टोपाध्याय जी शताब्दीक गुलामीसँ शिथिल भऽ गेल भारतमे नव प्राण फूकबाक लेल केने छलाह। वन्दे मातरम भने 19म शताब्दीमे लिखल गेल छल, मुदा एकर भावना भारतक हजारो बरख पुरान अमर चेतनासँ जुड़ल छल। वेद सब जाहि भावकेँ माता भूमि पुत्रो अहं पृथिव्याः कहि कऽ भारतीय सभ्यताक न्यों रखने छल। बंकिमचंद्र जी वन्दे भारतम लिखि कऽ मातृभूमि आ ओकर संतान सभक ओहि सम्बन्ध भावकेँ विश्वमे एकटा मंत्रक रूपमे बान्हि देने छलाह। मित्र लोकनि, अहाँ सब सोचि रहल हैब जे हम एकाएक वन्दे मातरमक एतेक गप किएक कऽ रहल छी। वस्तुतः किछु दिनक बाद 7 नवम्बरकेँ हमरा लोकनि वन्दे मातरम केर 150म बरखक उत्सवमे प्रवेश करऽवला छी। 150 बरख पूर्व वन्दे मातरम केर रचना भेल छल आ 1896मे गुरुदेव रविन्द्रनाथ टैगोर पहिल बेर एकरा गौने छलाह। संगी लोकनि, वन्दे मातरम केर गानमे करोड़ो देशवासी लोकनि सदैव राष्ट्रप्रेमक अपार उफानकेँ अनुभूति केलनि अछि। हमरा लोकनिक पीढ़ी वन्दे मातरम केर शब्द सभमे भारतक एकटा जीवंत आ भव्य स्वरूपक दर्शन केलक अछि। सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामलाम मातरम वन्दे मातरम। हमरा लोकनिकेँ एहने भारत बनेबाक अछि। वन्दे मातरम हमरा लोकनिक एहि प्रयास सभमे सदैव हमरा सभक प्रेरणा बनत। तेँ हमरा लोकनिकेँ वन्दे मातरम केर 150म बरखकेँ सेहो स्मरणीय बनेबाक अछि। आबऽवला पीढ़ी लेल ई संस्कार सरिताकेँ हमरा सभकेँ आगाँ बढ़ेबाक अछि। आबऽवला समयमे वन्दे मातरमसँ जुड़ल कतेको कार्यक्रम हैत, देशमे कतेको आयोजन हैत। हम चाहब हम समस्त देशवासी वन्दे मातरम केर गौरव गान लेल स्वतः स्फूर्त भावनासँ सेहो प्रयास करी। अहाँ सब अपन सुझाव हैशटैग वन्दे मातरम 150 केर संग अवश्य पठाबी। हैशटैग वन्दे मातरम 150। हमरा अहाँ सभक सुझाव केर प्रतीक्षा रहत आ हम सब एहि अवसरकेँ ऐतिहासिक बनेबा लेल काज करब। हमर प्रिय देशवासी लोकनि, संस्कृतक नाम सुनिते हमर सभक मोन मस्तिष्कमे अबैत अछि हमर सभक धर्मग्रंथ, वेद, उपनिषद, पुराण, शास्त्र, प्राचीन ज्ञान विज्ञान, आध्यात्म आ दर्शन। मुदा एक समय एहि सभक संग संग संस्कृत बोलचालक सेहो भाषा छल। ओहि युगमे अध्ययन आ शोध संस्कृतेमे कयल जाइत छल। नाट्य मंचन सेहो संस्कृतमे होइत छल। मुदा दुर्भाग्यसँ परतंत्रताक कालखंडमे सेहो आ स्वतंत्रताक पछाति सेहो संस्कृत निरंतर उपेक्षाक शिकार भेल। एहि कारणे युवा पीढ़ी सभमे संस्कृतक प्रति आकर्षण सेहो कम होइत चलि गेल। मुदा मित्र लोकनि, आब समय बदलि गेल अछि, तेँ संस्कृतक सेहो समय बदलि रहल अछि। संस्कृति आ सोशल मीडियाक दुनिया संस्कृतकेँ नव प्राणवायु दऽ देलक अछि। आइ काल्हि कतेको युवा संस्कृतकेँ लऽ कऽ बहुत रोचक काज कऽ रहला अछि। अहाँ सभ सोशल मीडिया पर जायब तऽ अहाँ सभकेँ एहन कतेको रील्स देखाइ पड़त जतय कतेको युवा संस्कृतमे आ संस्कृतक सम्बन्धमे गप करैत देखाइ देता। कतेको लोकसभ तऽ अपन सोशल मीडिया चैनल केर माध्यमे संस्कृत सिखबैत सेहो छथि। एहने एकटा युवा कंटेंट क्रिएटर छथि भाई यश सालुंडके। यश केर विशेष बात ई अछि जे ओ कंटेंट क्रिएटरो छथि आ क्रिकेटर सेहो छथि। संस्कृतमे गप करैत क्रिकेट खेलबाक हुनक रील लोकसभ खूब पसिन्न कयलनि अछि। अहूँ सभ सुनू। पश्यतु अहं कथं क्रीडामि। देवराजसेव्यमानपावनाङ्घ्रिपङ्कजम् ज्ञानयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्। प्रातः नूतनं कन्दुकं गृह्णातु। नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरम्। इमं कन्दुकं सावधानेन पश्य च षटकाय ताडय। काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे, कालभैरवं भजे। संगी लोकनि, कमला आ जाह्नवी एहि दुनू बहिनक काज सेहो सनगर अछि। ई दुनू बहिन आध्यात्म, दर्शन आ संगीत पर कंटेंट बनबैत छथि। इंस्टाग्राम पर एकटा आर युवाक चैनल अछि संस्कृत छात्रोहम। एहि चैनलकेँ चलबयवला युवा संगी संस्कृतसँ जुड़ल जनतब सब तँ दैते छथि, ओ संस्कृतमे हास परिहासक वीडियो सेहो बनबैत छथि। युवा संस्कृतमे ई वीडियो सेहो खूब पसिन्न करैत छथि। अहाँ सभमे सँ कतेको संगी सभ समष्टिक वीडियो सभ सेहो देखने हैब। समष्टि संस्कृतमे अपन गीत सभकेँ भिन्न-भिन्न तरहेँ प्रस्तुत करैत छथि। एकटा आर युवा छथि भावेश भीमनाथनी। भावेश संस्कृत श्लोक सभक आध्यात्मिक दर्शन आ सिद्धांत सभक सम्बन्धमे गप्प करैत छथि। मित्र लोकनि, भाषा कोनो सभ्यताक मूल्य सभक आ परम्परा सभक वाहक होइत अछि। संस्कृत ई कर्तव्य हजारो बरख धरि निभौलक अछि। ई देखब सुखद अछि जे आब संस्कृत लेल सेहो किछु युवा सभ अपन कर्तव्य निमाहि रहल छथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आब हम अहाँ सभकेँ कनि फ्लैशबैकमे लऽ कऽ चलब। अहाँ सभ कल्पना करू, 20म शताब्दीक आरम्भिक कालखण्ड। तखन दूर-दूर धरि स्वतंत्रताक कतहु कोनो उम्मीद नजरि नहि आबि रहल छल। सम्पूर्ण भारतमे अंग्रेज सभ शोषणक सभ सीमा नाँघि देने छल आ ओहि दौरमे हैदराबादक देशभक्त लोक सभक लेल दमनक दौर आरो भयावह छल। ओ क्रूर आ निर्दयी निजामक अत्याचार सभकेँ सेहो झेलबा लेल मजबूर छलाह। गरीब सभ, वंचित सभ आ आदिवासी समुदाय सभ पर तँ अत्याचारक कोनो सीमे नहि छल। हुनकर जमीन छीन लेल जाइत छल, संगहि भारी टैक्स सेहो लगाओल जाइत छल। यदि ओ सभ एहि अन्यायक विरोध करथि तँ हुनका सभक हाथ धरि काटि देल जाइत छल। संगी लोकनि, एहन कठिनाह समयमे प्रायः 20 बरखक एकटा नवयुवक एहि अन्यायक विरुद्ध ठाढ़ भेल छल। आइ एकटा विशेष कारणसँ हम ओहि नवयुवकक चर्च कऽ रहल छी। ओकर नाम बतौलासँ पहिने हम हुनक वीरताक गप अहाँकेँ बतायब। मित्र लोकनि, ओहि दौरमे जखन निजामक विरुद्ध एक शब्द बजनाइयो अपराध छल, ओ नवयुवक सिद्दीकी नामक निजामक एकटा अधिकारीकेँ फूजल चुनौती देने छलाह। निजाम सिद्दीकीकेँ किसान लोकनिक जजाति जब्त करबा लेल पठौने छलाह। मुदा अत्याचारक विरुद्ध एहि संघर्षमे ओ नवयुवक सिद्दीकीकेँ मृत्युक घाट उतारि देलनि। ओ गिरफ्तारीसँ बाँचि निकलबामे सेहो सफल रहलाह। निजामक अत्याचारी पुलिससँ बचैत ओ नवयुवक ओतयसँ सैकड़ो किलोमीटर दूर असम चलि गेलाह। संगी लोकनि, हम जाहि महान विभूतिक चर्च कऽ रहलहुँ अछि, हुनक नाम अछि कोमरम भीम। एखने 22 अक्टूबरकेँ हुनक जन्म जयन्ती मनौलहुँ अछि। कोमरम भीमक आयु बहुत नमहर नहि रहल। ओ मात्र 40 बरख धरि जीवित रहलाह। मुदा अपन जीवन कालमे ओ अनगिनत लोक सभक, विशेष रूपसँ आदिवासी समाजक हृदयमे अमिट छाप छोड़ला। ओ निजामक विरुद्ध संघर्ष कऽ रहल लोक सभमे नव ताकति भरलनि। ओ अपन रणनीतिक कौशल लेल सेहो चिन्हल जाइत छलाह। निजामक सत्ता लेल ओ बहुत पैघ चुनौती बनि गेल छलाह। 1940 मे निजामक लोकसभ हुनक हत्या कऽ देने छल। युवा लोकनिसँ हमर आग्रह अछि जे ओ हुनका विषयमे बेसीसँ बेसी जनबाक प्रयास करथि। कोमरम भीम की ना विनम्र निवाली आयन प्रजल हृदयाल्लोन एपट्टिके निरिच्चे वुंटारू, अर्थात कोमरम भीमक प्रति हम सादर श्रद्धांजलि अर्पित करैत छी। ओ सदैव लोकसभक हृदयमे विराजमान रहता। संगी लोकनि, अगिला मासक 15 तारीखकेँ हमसभ जनजातीय गौरव दिवस मनायब। ई भगवान बिरसा मुण्डाजीक जयन्तीक सुअवसर अछि। हम भगवान बिरसा मुण्डाजीकेँ श्रद्धापूर्वक नमन करैत छी। देशक स्वतंत्रता लेल, आदिवासी समुदायक अधिकार सभक लेल ओ जे काज केलनि से अतुलनीय अछि। हमरा लेल ई सौभाग्यक गप अछि जे हमरा झारखण्डमे भगवान बिरसा मुण्डाजीक गाम उलिहातु जयबाक अवसर भेटल छल। हम ओतुका माटिकेँ माथपर लगा कऽ प्रणाम केने छलहुँ। भगवान बिरसा मुण्डाजी आ कुमारम भीमजी जकाँ हमर सभक आदिवासी समुदाय सभमे कतेको आर विभूति सभ भेला अछि। हमर आग्रह अछि जे अहाँ सभ हुनका सभ दऽ अवश्य पढ़ी। हमर प्रिय देशवासी लोकनि, मोनक बात लेल हमरा अहाँ सभ द्वारा पठाओल अनेको संदेश भेटैत अछि। कतेको लोक सभ एहि संदेश सभमे अपन लगपासक प्रतिभाशाली लोक सभक सम्बन्धमे चर्च करैत छथि। हमरा पढ़ि कऽ बहुत प्रसन्नता होइत अछि जे हमरा सभक छोट शहर, कस्बा, गाम सभमे सेहो इनोवेटिव विचार सभ पर काज भऽ रहल अछि। यदि अहाँ सभ एहन व्यक्ति वा समूह सभकेँ जनैत छी जे सेवाक भावनासँ समाजकेँ बदलबामे जुटल छथि तऽ हमरा अवश्य बतायब। हमरा अहाँ सभक संदेश सभक पहिने जकाँ प्रतीक्षा रहत। अगिला मास हम मोनक बात केर एकटा आर एपिसोडमे भेटब। किछु नव विषय सभक संग भेटब। ताधरि लेल हम विदा लैत छी। अहाँ सभक बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।